नमस्कार प्रणाम मिथिलावासी, हम अहाँ सबके छोट भाई अंकित मिश्रा के तरफ से गोटाके नमस्कार और प्रणाम। तो बता दी कि हमरा गाँव में महाविष्णु यज्ञ होबऽ जा रहल है, जेकि अहाँ सब पिछला ब्लॉग में देख बतेने हैब और कहने हैब अहाँ सबके। तो अखन की सबके तैयारी चलि रहल छै, की सब छै, तऽ चलू अहाँ सबके देखा रहल छी और कते तैयारी भऽ चुकल छै, कोन झूला सब आबि चुकल छै, सब किछु अहाँ सबके देखा दै छी। और ई ब्लॉग में लास्ट तक बनल रहब और पूरा देखब। ज़्यादा टाके ब्लॉग नहीं है, बहुत छोट ब्लॉग है, तो ई ब्लॉग से हटि कऽ नहि जायब। आ जो नीक लागत तऽ जरूर शेयर करब आ कमेंट करब। और अहूँ सब आउ जल्दी से जल्दी गाँव और देखू महाविष्णु यज्ञ। 10 दिन के मेला छै, 10 दिन के धूमधाम से बहुत बड़ा मेला छै, जेकि चौथा बेर यज्ञ होबऽ जा रहल अछि। चलै छी यज्ञ स्थल के तरफ और अहाँ सबके देखाबऽ के कोशिश करै छी, कियाकि देख सकै छियै एतऽ कते बड़का मंडप बनल छै महाविष्णु यज्ञ के। बहुत भव्य मंडप बनल छै आ बहुत दूर से ई कलाकार सब आयल छलथि हेँ मंडप बनबऽ के लेल। यूपी से, बनारस से आयल छलथि हेँ ई कलाकार सब, जेकि मंडप बनेलथि हेँ। बहुत सुन्दर मंडप लागि रहल छै, बहुत नीक लागि रहल छै। तऽ महाविष्णु यज्ञ होबऽ जा रहल छै, एतऽ भी देख सकै छियै जेकि मंडप एते सुन्दर लागि रहल छै। और अखन एतऽ बहुत सारा काज बाकी छै, जेकि 2 से 3 दिन रहि गेलैए यज्ञके। आओर देख सकै छी चारू तरफ अखन काज बहुत सारा बाकी छै। दिन राति एतऽ काज भऽ रहल अछि आओर बहुत तेजीमे काज भऽ रहल छै। ई देख सकै छी जेकि खद्धा छै, ई समुद्र बनायल जायत, विष्णु जी एहिमे रहता समुद्रमे। आओर एहिके बगलमे जे एगो खद्धा अइ, जे एहिमे अहाँके गुफा बनल जा रहल छै, जेकि श्रवण दास बाबा रहता, जेकि 4 बेर अहाँके बाबा धाम दण्ड बैसकी करिते अपना घरसँ जा चुकल छै। तऽ उएह बाबा एतऽ अहाँके गुफामे रहता 10 दिन तक। तऽ इहो सबके काज पूरा तेजीसँ चालू छै आओर भऽ रहल छै आओर सबगोटा एखन अपना अपना काजमे बिजी छथि। तऽ इएह ब्लॉगमे अहाँ सब खाली बनल रहब आओर आगाँ अहाँ सबके बहुत किछु देखाबऽवला छी आओर देखा रहल छी। देख सकै छी जेकि चारू तरफ एखन बहुत सारा काज बाँकी छै आओर सबसँ नीक तऽ एतऽ मण्डप लागि रहल छै आओर बहुत सारा चीज छै जतऽ बहुत सारा नीक लगतै। देख सकै छी भगवान सब बनि रहल छथिन, सब भगवान सब तैयार भऽ रहल छथिन। ओहि तरफ अहाँ सबके बताबी कि ओहि तरफ अहाँ सब जे छै अहाँके झूलाके व्यवस्था छै, तऽ उम्हरो अहाँ सबके देखा दी। आओर ई ब्लॉगमे लास्ट तक बनल रहब आओर अहाँ सबके पूरा जगके वीडियो ब्लॉग देखायब बनाकऽ आओर पूरा जगमे अहाँ सबके लाइव सेहो रहब। तऽ अहाँ सब कतहु दूर नहि जायब। देख सकै छी जे उम्हर छै जे पूरा झूलाके तैयारी चलि रहल छै, झूलावला सब मीना बाजारवला सब छै, तऽ उम्हरो जाके एक बार अहाँ सबके जरूर बता दी। आओर देखा उम्हर झूलावला सब छै, तऽ उम्हरो जाके अहाँ सबके देखाबै छी। तऽ ई पूरा अहाँ सबके मेलाके तैयारी देखायब आओर पूरा मेलाके भीड़ देखायब आओर की सब मेलामे जे सब किछु देखायब आओर लाइवो देखायब। अहाँ सब पूरा जुड़ल रहब 1625 तक। 1625 तक अहाँ सबके बहुत किछु देखाबऽवला छी हम। तऽ झूलावला सब जे छै से अपन झूलाके तैयारी कऽ रहल छै, तऽ अपन सेटिंग कऽ रहल छै। तऽ आओर देख सकै छी जेकि चारू तरफ सामान बिछड़ल छै आओर चारू तरफसँ सामान अपन उतार काल्हिखना 6 ट्रक आयल रहै। देख सकै छी चारू इम्हर पंडाल है, इम्हर पूरा जगह बहुत लंबा चौड़ा जगह छै। तऽ चलू आखिरकार अहाँके सबके तऽ बहुत किछु देखा चुकलहुँ अखन तक, लेकिन अखन अहाँ सबके देखा रहल छी जेकि झूलाके जते सामग्री छै ओ सामान सब ओतऽ पहुँच चुकल छै आओर सेट होबऽके लेल सब तैयार भऽ रहल छै आओर लागल छै तऽ अपना मेहनतमे। बस एगो झूलाके तऽ अखन कमी रहि गेलैए, अखन नहि एलैए मौत कुआँ, ओहो आबऽवला छै, बस आइ काल्हिमे आबि जेतै। तऽ देख सकै छी जेकि चारू तरफ सामान उतरल छै। आओर ई बता दी कि जे देख सकै छियै जेकि जग जे के जे जगह जे छै, फील्ड जे छै, एते बड़का फील्ड छै कि एहिमे बहुत किछु आबऽवला छै, बहुत सारा मेला लागऽवला छै। एतऽ कथावाचक आबऽवला छै तनसु महाराज जी।